ऑटो चल न पकड़बै चौक में। कहाँ देखै छी कोनो ऑटो? कोना भेटतै कि तोरा दुआरि पर जेतौ? चलू दुआरि पे तऽ झनकी मौगी तब कहै छै बाड़ी से ओहि बाड़ी अनकी टनकी अथी तो ना जल्दी जल्दी। एना सुन ना। हाँ। आ हे। हाँ। चलि एलियै घर। हाँ से तऽ बुझलियै। हमरा से हाँ। बीच बीच में भेटैत रहिया, नहीं तऽ बाबू गो my go लुसुर फुसुर जे करबी तऽ हम बुझि लही। हमरा हमरा सामान बेसी लग बजा नहीं, चल चुपचाप घर एतऽ काम छै, लुसुर फुसुर चल तऽ। सुनू नहीं। हाँ ये बाजू नहीं। आ पैसा से तऽ आनि लही हो। हाँ तऽ दे देब ने, चलू 1000 टका आ दे देब। बुच्ची के लए कऽ जे जेबै हाँ। तऽ पैसा दिअ पड़तौ ने। हाँ तऽ दए देबै ने, कते वएह 200-300 टका लागतै। चल। बुढ़वा हेबे छौ। हाँ जाइ छी, चलू ने जल्दी बाबू लग। चलू ने बाबू। गोर लागै छी बाबू। गोर लागै छी। ए गे कह ना रे, यो तोरा कहिया आबै लए? एहिठाम नून बुकनी कुछो न कुटल छै, माय रहितियो तोहर तऽ दोसर बात। आ टेंट आरू केना छै ने? अरुआ केना छै, के करता? बाबू भए गेल। बेटा एकटा बता हे, सात दारू पी कऽ हरदम रहै छै मातले। भैया नहि छै गाम मे? कहीं नहि, गामे मे छै। गामे मे छै यौ, से कहियो। बुझना नहि छी ओकर भाज हाँ, के। बुझना छी की। आ कुर्सी आरू स्वयंवर के सब चीज छै सेटिंग। हे बूढ़ सूढ़ से कते करते कहि नहि लाबे है। हमारा फ्रिज नहीं घुस कऽ हम पहुँचे बियाह कए रहल छियै। कथी कए रहल छ? पहुँचे पहिलुक बे बियाह कए ई रहल। दोसरा छियै कि पहिलठे छै? कतऽ से हम कहाँ से फँसि गेलहुँ? कहलियै एकर बाप दादा बड़ी नीक हेतै, बियाह कर ली। आइ छोड़ा ने बाबू, ओकर गप उ पागल छै कनी, छोड़ा ने। आ हमे कथी छियै? समत छियै, जकरा बेटो नहि छै, बेटो खाली एहि खतम पकड़ू। छै गे। बड़का मोबाइल दिअ तऽ हमरा। कथी ल? बुच्ची के लए कऽ जेबै तऽ फोटो तोटो लेबै ने दै यौ। दै दै। बुच्ची के लए के जेबै फोटो घिचबै? दै ने, दै ने मोबाइल दै। लिअ। लोहिया मजि के अखन आबिते। लाबऽ ने बाबू, हम करै छी, आब हम छोड़ऽ। मजि लेलियै तऽ की करू? खाना खाइ लए बनेने छन कुछो? बाबू। देख की कहै छौ। सुनि लल्ला की कहै छौ। बाराती ले, के जा। हाँ। बाराती के खान पियन के की भनसिया आरू भेल छै? तू क्या दब टका तो है तिरुआ, हमरा बेटा नहीं छै। तऽ हम पुछबै नहि, हम जमा नहि छियनि हिनकर। आलुआ छै दुनिया में दुख के कोई नहीं बुझ पर। की भेलै बाबू को? कहा न जे कोन काम छै एकरा कर देतै। तोहर भैया भरि दिन दारू पिए आबै छै ने, ओकरा हम समझाबै की छी। समझबी गे ई दुख? तोहर हम माय जे दिन से मरि गेलौ तऽ हाँ, ताहि दिन से कोई कहे वाला कुछो नहि। कहू ने। बुढ़वा के तऽ बूढ़ भेलो या माइंडो घुसैक गेलो या। हे चुप गप कर छै हमर बाबू को, एहन नहि कहू। की कहै छौ? नहि कुछो कहै छै, चलू कनी खेबै पीबै। वएह गै। खेबे की खेबी? देख लोहिया माजि के लाभ न छी, नहि देखै छी गे। जाइ छियनि तऽ रानबै। इएह माजतिहीन ओकरा। के बात? आब नहि छै कोई। के है कह ने। हम माजि लेबै, छोड़ि दो। के माजते हैया? जै दिन से ई छौड़ा की कहबो आब दुख के गेल छै कतऽ से? हरदम बाजारे आ हरदम मोटर रेस ऐठक रहै छै के। आबऽ दे आइ, आइ ओकरा हम देखबै छी। तऽ बाजार गेल छै उ। तू तोरा नहि हेतौ समझा दैया, समझा तऽ हाँ। तू कनि सुनिये डाली। अच्छा लो लो, ठीक है। लो तऽ की लो तऽ देखे पीना छोड़ी है। हाँ लागे छै हमरो तऽ इने बोरे बोरे। ए, आबै छी चल संगे जाय संगे। करबो हम अखनिए। आँय? दुआ बाप बेटी जे ओना ओना हम कर थुथना अलगा दो, मुंह फाड़ दो से बोलिए। अलगा दे, हीरोपनी करै मुंह छियै बंद कि कर, नहि? मुंह बंद, ई सुन, मुंह बंद कर दे अपना। हाँ बस इस बाली एकदम सीधे वो मुंह सिया धागा लगा। हाँ। पैसा 5000 हमरा दे दे। 5000 टका डिमांड बढ़ल जाइ छौ। ए नहि छै 5000 टका। कहले बाबू। हाँ। एना सब कुछ भए गेल तऽ जे काम बचल छै कहाँ कर देते। कहलियौ इएह गप जे मानि लिअ भनसिया तऽ हम कए लेने छी। हाँ। आ मानि कऽ बियाह के बात जे रहलै ने, आब दे जे सामर्थ रहे हम दए देलियै। तोहर खेत नहि छै, खेत नहि छै ने हिनका। गे my, गे my, कथी छियै बस सामर्थ करै छै। बाजै छै। हम चलिए जेबो। चल अब जो। चल न जो। चल जो। चल न जो, बेटी रहना चाही जिंदाबाद। हाँ, हम छियै ना। जाय गे। हाँ। छोड़ा ये तो ना। हाँ। तो ओकरा कनी समझा दिए, एक रति बड़ी दुख गई नहीं आ चल सब बाजे पड़े। आब बियाह तो ना। नहीं करे छै साथ के। हीरो पनिये में पार रहै छै। ई सब बियाह नहीं करते, चल चल छोड़ दे। आबै के है तो। देखै छी बुढ़वा का। अरे ये कथी हीरो। कहू आब? बिना गोल गोल लागै। नीके रहू, नीके तऽ मर मेजबान देखा। ए, गोर नहीं लागी ओकर, गोर की लागी? आ देखै भैया छी, से नहि देखै बुझै छी, इएह ए, तोरा हमरा तोरा कारण तो सँ ना तोड़ देबो। एहि बुढ़वा के छोड़ि दै छियै घरमे। हम कहलियै पोरे साल हमरा बियाह कए दे। हाँ। तऽ कहै छै 25 लाख। ए, बाप करतौ कमेलहुँ के रहऽ। तोरा से करतौ के? हमरा कथी नहि छै, कथी नहि छै। खबर छौ, खबर छै। भैया सुन सुन। केहन सुन। केहन ललहा लुलहा नंगला सब उठि गेलै आ हम तऽ केहन डंडी ए बड़ी नीक। भैया के बात। कहै छै कथी। बाबू सुनते भैया के बात। की कहै छल मतलब यौ, एकटा गप कहू तऽ, की कहै छलै बुढ़वा तखनी से हमरा दिअ। कुछो नहि। पहिला अपना दैया के देखी तऽ हम दारू पीने छियै, सुनी तऽ दारू पीने छियै। अरे तोरो मुंह तऽ ओहिना पाँच जिला से भभकै छौ। सेंट मारै छै। कोन गे सेंध कोन? इलाज कुछो रजनी। बुढ़वा चुप ना। बुढ़वा साहब ने हर वक्त अनटे सनटे बजैत भैया। रहै छै। तोरा हम बियाह लगल के दैया के, छोटकी बियाह दैया के। हाँ। तोरा करतब हम नहीं केने छी, अपना बार जबरदस्ती पर बियाह केने छी। ए, भोला नहि तू दै छियै ना से देखै छियौ। टका तोरा कते टका देबही? असगरे देखै छी ने बर्तन माज। हम एलियै होटल में से खा के मांस कबाब। ए, भैया आब नहि बुझै छै, बाबू जब नहि बुझै छै तोरा बुझऽ पड़तै ना। अरे दैया ना हम सुन। ई कहै छी। ये ला ओना कतऽ एखन कहाँ बात से आई नहि बुढ़वा के राख माथा ये पैची में एकोटा। पड़ि गेली। नहीं रखबे। दाइ दैया के सुनू बियाह ना। छियै। 5,000 टका हमरा दए दो। तो के एकरा पूछि के एको बेर हाँ। हमरा कहल तोरा कोन पर लड़कोटा विश्वास देखै लए। एकटा मे नहि गेलियो तऽ भाकुर मुँह वाला कए के लाबि लेलको। आब दोसरो बाबू से ना। भैया के लड़का देखैले कहल। आ कथी लऽ कऽ हरदम दारू देखै छियै? पीबै छै, माथा पागल। एकटा के अपना से देखले तऽ बनल मुहा करल। बाबू। ओकरा की बनाबऽ तू? बाबू। ई, हाँ। एकटा भए कहै छै भाकुर मुँह आ एकटा कहै छै कि बदर मुहा मुँह। मान के चलू मेजबान, अहूँ फुतिया दै छियै बाते बात में तऽ बुढ़वा माथा पैची चढ़ जा। अहूँ आबै छै आनो गाम के लोग ओहिने बात। लिअ ने, दू भाई बहिन मिल जाओ आ हमरा बेवकूफ करैत रहू। बेवकूफ नहि करै छी, अहीं टा तऽ एकटा होशियार छियै, नहि तऽ बुढ़वा छै कुछो चलबै वाला। तो 5,000 टका लाम न छै की खर्चा करै ला। बाप रे बाप, खर्चा करे। तऽ हमर मेजबान कमजोर नहि छै गे, मेजबान कमजोर नहि छै। देखै बाप रे, मैं मेजबानी के लेके तू उठा बैठा। मापू न। मार तोरा ना। बियाह मे जे 80 लाख खर्चा केलकै, के के? 80 लाख, 80,000 टका खर्चे न करना है 80 लाख। देखै छी रे? सुरता रहै छ? कते छै? हैं? तू हमर बाप छियै, तोहर बाप देखने रहो 80 लाख कहियो? हाँ। नहि देखने रहियै। 80 लाख 80 खर्चा। लाख देखने। ई एकरा हमरा आ, नजर कटू रह। हाँ तऽ नीक बात कहबै तऽ देखही तू भाव, हमर मूड गरम हेतौ तऽ तू हमरा नजर मे नहि आबि सकै छी। भैया छोड़ो न, छोड़ो न, नहीं करो न। मूडो गरम होइ छै बाबू के। नहि। हाँ, रुको ना। मूड नहि अरे गरम। भैया छोड़ो, चलो चलो, बियाह किया के लगै छै तैयारी जे कर दे। नीक चलो। बात। सामान लगा लै छियै, जागले हम बड़का हीरो है। ई 25 बीघा जमीन जे कमा के राखि देने छी, चश्मा नहि लगेबै तऽ के लगेतै? तू तऽ तोहे अपना कमेने पगड़ी बान्हली। तू कमेने तऽ छी? तू कमेली, तोहर बाप कमा के राखि देना। हम कमेने छियै। ना ना भैया, चलो चलो, बियाह के तैयारी कर, ए चलो। विवाह में ई हाला फसाद नहीं करू बुझलखिन। हम एलियै ने, हम नहीं छियनि बेटा। नहि, तू कोन बेटा? जा पर बेटा संग नहि देलकै तऽ तू कोन बेटा? हाँ, बाबू बियाह के तैयारी करो, चलो। हम घर में खाना ताना बनबै छी, कनी खाइ आब। अखनी एते खाइ आउ यौ। बहुतो बात का दुख करू छै। जरा सुनू ना। हाँ, बदल खसुआ, 5,000 टका, 5,000 टका कनी पाँच दारू पीबी हैं। चलो तो चलो। अगो बाप गो बाप, कपार फूटि गेल। बेटो तहिने भए गेल आ बेटियो जमा तहिने भए गेल। दुख तऽ हमरा ई बात छै। हे भगवान, हे दादा दीनानाथ, कनियो हमरा पर दया कर। तू नहीं आ। अना सुन बाबू। तू नहीं आ हमरा। सुन न कहै तू छी। नहीं आ तो सकल अना सब झूठ नहि कहै छियौ बाबू। अना सुन, जही काठ के बकला रहै छै तही में समय छै ने। तू नहीं सभा हमरा सुन ने कहै छियौ मरि जेबही तऽ के आगि देतौ तू है तऽ और क्या देते तऽ हम देबो तऽ तोरा हमरा पर सुरता रहै छौ एको रत्ती एगो बात तो रीति रीति रिवाज के काम खत्म रीति रिवाज हम कथी करै छी तोहर कोन संपत्ति बेचलियौ से कही तऽ पोखरि नहि मे माछ कथी लए गोरिया के दिया माछे ने बेचल यऽ पोखरि छेबे करो तो ने बाप रो दस ना तक ना पूछना चाहिए कि नहीं पूछना चाहिए रे कहलिए बादो में पूछ लेबै तू नहीं रही घर में माछे ने मरलै माछे ने बचलिए फेर जीरा दए देबै 2 क्विंटल। तू टेंशन कथी लए लै छी? हमरा एकटा बेटी के बियाह मे एते चूड़ी रामा कटलवा उठबै छी। ए रामा कटल, तू नीक से रहबी तऽ अखनियो से बियाह एकदम तोरा जिम्मेदार नहीं तऽ नंग बैठा देबो आ एकदम लबका लबका धोती के रंग के एकदम पगड़ी बंधवा हत्ता तली के कुर्ता तोरा सिया देबो। आ जिम्मेदार नहीं बैठल रहे से काम हम करबै। आ बल जबल पैसा निकालै छी नहीं है। दुईटा धिया पुता और से केना और के पढ़ेबै लिखेबै? के लोर नहीं निकाल बोलो तो लोग देखते तो हंसते। की करबै हे भगवान? कम से कम एकोटा लाइक करे छै, ओहू से कमा के हम अपना धिया पुता के खूब पढ़ेबै लाइक लिखेबै। हेतै। बेसी तू टेंशन नहीं ले बूढ़ में, सब काम भए जेतै। तू टेंशन कथी लै छी? एकटा के पढ़ेलियै, माम उपरुक भए गेलै। दुईटा और छै। भगवान हे, हमर वीडियो ए, कोई नहीं देखै छै गो बाबू। पढ़ेली लिखेली तब ने 10 गोड़ा पूछै छै तऽ 10 गोड़ा में जाइ छियै। हम हमर मूर्खे रहै छियै वीडियो तब तऽ हर कोई में नहीं जोतैत देखै रहै छै। छियै। हमर वीडियो जिंदगी हमरे संवारै छै। सब दर्शक से कहै छियै, भगवान, हमर एकटा वीडियो में कम से कम एकटा लाइक करू या हमरो दोसरो धिया पुता पढ़ि ले, एकटा के पढ़ा के देखै छी।